प्रणाम करै छी सब गोटे के। मीनू मैगजीन में स्वागत अइ। आइ हम मधुश्रावणी पंचमी पूजा के 29म दिन के कथा लऽ कऽ हाजिर भेलहुँ हँ। आइ हम अहाँ सबके 29म दिन के कथा सुनाबऽ जा रहल छी। काल्हि गौरी चोरनी बनलखिन से कथा सुनेने रही। आब गौरी के औरो जे लटार सब बाँचल अइ, औरो सब लीला सब जे केने छथिन से सब कथा औरो सुनायब हम। आइ गौरी विधवा बनथिन से कथा सुनायब। गौरीके विधवा बनऽके सेहो इच्छा भेलनि, हुनका विधवा बनऽके सेहो शौख लागि गेलनि, तऽ ओ आइ विधवा बनथिन से कथा सुनायब। ओना तऽ गौरी विधवा की बनथिन, हुनका तऽ बहुत सोहाग छनि, हुनकर सोहाग तऽ अचल अमर छनि। लोक तऽ गौरिएसँ गौर पूजा कालमे सोहाग मङ्गै छनि, गौरीके तऽ ततेक सोहाग छनि। गौरी तऽ ई सब लीला केने रहथिन कलयुगके लोक ला, कलयुगके लोकमे ई सब चीज धऽ देलखिन। ओ तऽ कलयुगके लोक लेल ई सब जते लीला होइए से सब लीला कऽ कऽ आ कलयुगके लोकके ई सब दऽ देलखिन। तऽ ई सब कलयुगके लोकके लेल छलै, ई सब कलयुगमे होइए। गौरीके तऽ एते सोहाग अइ जे गौरी की विधवा हेथिन। तऽ चलू आब कथा शुरू करै छी। कथा सुनल जाउ। पबनैतिन सब कथा सुनऽसँ पहिले 3 बेर बीनी आ दोहा सुनि लेब, तकरा बादे अहाँ सब कथा सुनब। किछु दिन बाद फेर गौरी महादेवके कहलखिन। हुनका तऽ सब चीजके शौखे होइन गौरीके। एक दिन फेर गौरी कहलखिन से महादेव, लोक से राँड़ केना होइ छै, विधवा केना होइ छै, से हमरा बड्ड शौख होइए जे लोकके जे घरवला मरि जाइ छै, लोक विधवा भऽ जाइ छै आ कनै छै, खीजै छै, चूड़ी लहठी फोड़ै छै, लोक जिज्ञासा करै छै, आइ माइ सब अबै छै घरपर, चुप करबै छै, से हमरा ओ बड्ड शौख होइए। महादेव कहलखिन, अहाँके तऽ सभ चीजके शौख भऽ जाइए, एहन कोनो चीज छैहे नहि जे अहाँके शौख नहि होइए, से जाउ अहाँ खाना बनाउ, हम जाइ छी सरोवरमे स्नान कऽ कऽ अबै छी। महादेव अपन मालीमे तेल लऽ कऽ अपन चलि गेलथि सरोवरमे स्नान करऽ। ओ गौरी अपन भानस करऽ गेली। महादेव ओतऽ जे सरोवरमे गेलखिन, ओतऽ पुरैनिक पात देखलखिन। ओ पुरैनिक पातपर महादेव सरोवरसँ पानि लऽ लेलखिन आ 5 बून्द पानि ओ पुरैनिक पातपर चुआ देलखिन। ओ 5 बून्द पानि जे पुरैनिक पातपर धऽ देलखिन, ओ 5 बून्द पानि बिसहरके आकारमे भऽ गेल। महादेव अपन प्राण प्रतिष्ठा दऽ देलखिन। ओ 5 बहिनी बिसहरके जन्म भऽ गेल। 5 बहिनी बिसहर भऽ गेली आ ओ महादेवके बेटी कहेली। महादेव हुनका अपन बेटी बना लेलखिन। हुनका खूब दुलार करऽ लगलखिन, खूब खेलाबऽ लगलखिन। महादेव ओतहि अपन ओहि 5 बहिनी बिसहर सङ्गे, ओ 5 बेटी सङ्गे अपन खेलऽ लगलखिन। हुनका अपन खूब अपन चूमा चाटी लऽ कऽ खूब खेलाबऽ लगलखिन, ओतहि खेलऽ लगलखिन। आ मालीमे जे तेल लऽ गेल रहथिन से ओगारि देलखिन 5 बिसहरिके आगूमे। एम्हर गौरी सोचलथि जे महादेव आन दिन जाइ छलथि हेँ तऽ जल्दिए आबि जाइ छलथि हेँ, से आइ एखन तक नहि एलखिन। ओ अपन आबिकऽ देखलखिन तऽ देखै छथिन महादेवके ओ अपन बिसहरा सङ्गे 5टा बिसहरा लहलहाइत अपन हुनका सङ्गे अपन खेलै छलखिन। ओ सोचलथि जे देखू तऽ एते अन्याय, से महादेव ई की केलथि हेँ। ओ 5टा सौतीन आनिकऽ धऽ देलथि हेँ आ ओ अपन हमर 5टा सौतीन सङ्गे से एतऽ अपन खेलै छथिन, खेलाइ छथिन, से हुनका सबके दुलार करै छथिन। ओतऽसँ गौरी चुपचाप घर आबि गेली। महादेव अपन 5 बहिनी बिसहरके लऽ कऽ आबि कऽ आ बाड़ीमे धऽ देलखिन आर अङ्गना गेलथि। अङ्गना गेलथि तऽ कहलखिन गौरीके से जाउ गौरी फूल तोड़ि कऽ लाउ, से हम पूजापर बैसै छी। गौरी गेलथि बाड़ीमे फूल तोड़ऽ। ओ 5 बहिनी बिसहरके देखलखिन तऽ ओ कहलखिन जे देखियौ तऽ महादेव से एतौ आनि कऽ धऽ देलखिन ई 5 बहिनीके, से ई हमर 5टा सौतीन बना कऽ धऽ देलखिन हेँ एतऽ। ओ अपन गौरी ओ 5 बहिनी बिसहरिके लात लऽ कऽ अढ़ि देलखिन, अढ़ि देलखिन, सबके माथपर पएर धऽ देलखिन। ताहि लेल से बिसहराके माथ चपटा भऽ गेल आ हुनका सबके वएह गौरी जे अढ़ि देने छथिन पीठ, से हुनकर सबके पीठ से अढ़ि जे देने छथिन ताहि लेल हुनका सबके सोझ भऽ कऽ चलल नहि होइए आ बिसहरा सब टेढ़ भऽ भऽ कऽ चलै छथिन। गौरिए जे ऐँठि देने छथिन ताहि लेल बिसहरा सब टेढ़ भऽ भऽ कऽ चलैए। ओतऽसँ अपन फेर गौरी फूल तोड़ि कऽ महादेवके देलखिन। महादेव पूजा कऽ कऽ खा पी कऽ सुति रहलखिन। बिसहरा सब तऽ अढ़ा गेलखिन, लेकिन ओ मरल नहि रहथिन। ओ पाँचो बहिनी बिसहरा सोचलथि जे ई हमरा सौतिने बना देलखिन हँ। ओ अपन पाँचो बहिनी आबिकऽ बिखसँ अपन से महादेवके डसि लेलखिन, डसि कऽ चलि गेलखिन। आब महादेवके डसि लेलखिन, महादेव अपन सुतले रहि गेला। फेर गौरी मतलब विधवा भऽ गेली, महादेव मरि गेला, विधवा भऽ गेली। आब ओ कानऽ खीजऽ लगली, चूड़ी लहठी फोड़ली। आइ माइ सब एलथि, हुनका समझेलथि। ओकर बाद सब जिज्ञासा लऽ कऽ आयल। दिन भरि तऽ अपन गौरी कहुना बिता लेलखिन कानि खीज कऽ। जखन राति भेलनि तऽ हुनका तऽ महादेव बिनु आब नीके नहि लगनि। हुनका तऽ विधवा की हेथिन, ओ तऽ बस लीला केने छथिन, हुनकर तऽ सोहाग अचल रहनि। गौरीके तऽ बहुत सोहाग रहनि। तहन फेर ओ सोचलथि जे नहि, आब हम महादेव बगैर केना रहब? हम तऽ हुनका बगैर से कनिको काल नहि रहि सकै छी। आब ओ छटपटाए लगली। तहन ओ सोचली जे हम जे बुझाइए पाँचो बहिनीके अढ़ि देने छलियनि हेँ, से वएह आबिकऽ तैँ डसि लेलखिन हेँ। ओ अपन फेर गेलथि पाँचो बहिनी बिसहरा लग। ओ कहलखिन जे अहाँसभ हमर महादेवके जिया दिअ, से हम महादेव बेतरे से हम नहि रहि सकै छी, हम हुनका बिनु नहि रहि सकै छी। ओ पाँचो बहिनी कहलखिन जे अहाँ तऽ हमरा सौतिन बना देलहुँ, तऽ आब होउ ने, जाय दियौ ने। राड़ भेलहुँ हेँ तऽ अहीँ थोड़े ने राड़ भेलहुँ हेँ, आब तऽ हमहूँ सब पाँचो बहिनी राड़ भेलहुँ हेँ, से सब राड़ भेलहुँ हेँ ने। तऽ जाय दियौ, जाय दियौ महादेवके, से मरहे दियौ ने। अहाँ जखन हमरा सबके सौतिने बना देलहुँ तऽ सब गोटा राड़ भेलहुँ हेँ। ताहिपर फेर गौरी क्षमा मँगलखिन, कहलखिन हमरासँ गलती भऽ गेल, हमरा माफ करू, लेकिन महादेवके जिया दियौ। गौरी नेहोरा भाती करऽ लगलखिन। ताहिपर फेर पाँचो बहिनी बिसहर कहलखिन जे ठीक छै, हम जिया देबनि महादेवके, लेकिन हमरा सबके एहिके बदलामे की भेटत? हमरो सबके तऽ कतहु स्थान भेटक चाही। तहन फेर गौरी कहलखिन से ठीक छै, अहाँके कलयुगमे जे सावन मास एतै तऽ ब्राह्मणक बेटी सब पञ्चमी मधुश्रावणीके पूजा करत, आ ओहि पञ्चमी मधुश्रावणीके पूजा करत तऽ 15 दिन तक अहाँके से घरमे स्थापित कऽ कऽ अहाँके ओतऽ स्थान देत आ अहाँके पूजा करत आ अहाँके लाबा दूध चढ़ायत, अहाँके सब लाबा दूध खुआयत, अहाँके लोक मानदान करत, पूजा करत, तऽ अहाँके से कलयुगमे पूजा हैत। बिषहराके लोक कलयुगमे पूजा करत, ब्राह्मणक बेटी सब 15 दिन तक अहाँके पूजा करत, तऽ अहाँके ओतऽ स्थान भेटत। तऽ ताहि लेल ई मधुश्रावणी पञ्चमीके पूजा होइए आ ब्राह्मणक बेटी सब ई पूजा करै छथिन। आओर 15 दिन तक जे ई पूजा करै छथिन तऽ ओ फूल पत्ती सब जे जमा होइए, तऽ ओ फूल पत्ती सबमे ओतऽ कतेकोके फूल पत्तीमे सँ 15 दिनक बाद कीड़ा मकोड़ा ताहि लेल निकलैए। ओहिमे सँ कतहु कतहु तऽ साक्षात नाग निकलैए ओ 15 दिनक बाद। तऽ जकरा सबके नाग निकलैए तकरा सबके से बड्ड नीक होइए, ओकरा नीक मानल जाइ छै। आ कतेक गोटाके वृक्ष कीड़ा मकोड़ा ईसब निकलैए, तऽ ताहि लेल लोक ओकरा हाथसँ नहि उठाबैए, कोरिया कोरिया कऽ पहिले देख लैए, तहन ओ फूल पत्तीके लोक उठबैए। तहन से विषहराके स्थान भेटल। तहन विषहरा फेर महादेवके जिया देलखिन। तऽ ई विषहराके कथा छल। तऽ एहिके साथ साथ आइ 29म दिनके कथा सेहो समाप्त भेल। काल्हि हम एहिसँ आगूके कथा अहाँ सबके सुनायब। आशा करै छी अहाँ सबके हमर कथा नीक लागल हैत, आओर अहाँ सब लाइक करनाइ नहि बिसरब, लाइक कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै, शेयर जरूर कऽ देबै। आब आइ हम विदा लऽ रहल छी। काल्हि हम फेर 30म दिनके कथा लऽ कऽ हाजिर हैब। धन्यवाद।